तुरती रात के कनिया कोबरे में भ गेल भोर। चलिए, नैनो से नहीं तो देखलहुँ दर्शकगण, कनिया हमको पता कारी चला है कि छत ललिया के की गांव में हम आ चुके हैं। गोर। तो हमको नैनो पता चला है कि से ललिया नहीं साग देखियो तोड़ने के लिए खेत में आई है। कनिया तो देखते हैं ललिया किस कल्चर में रहती है छत अपने की गांव में, गोर। उससे आपको रूबरू करवाते हैं। आप कैमरा लीजिए। क्या लाली जी आप ही हैं? कौन है? एक्सक्यूज मून, क्या लाली जी आप ही हैं? कौन छोरा है तू? हम न्यूज वाला है, pressure super fast speed running तेज न्यूज चैनल से हैं। कहाँ से आया है? हम लोग? हाँ। हम लोग आया है वहाँ से, पटना से। ओ, पटना से? हाँ हाँ, पटना से आया, रास्ता में वो घटना हो गया, कैमरा झूठ मेरा बोल फूट रहा गया। है तू। हाँ। न्यूज वाला सब झूठ बोलता है। देखो उसके बैच पे लिखा हुआ है दरभंगा से आया है तू। ये हुआ दरभंगा का, हम हुए परेश रिपोर्टर बोलने वाला। अच्छा। पटना के। हाँ। हाँ, बाजो, क्या काम है? ललिया नाम आप ही का है? हाँ, ललिया, मोना सिंह उर्फ ललिया। अच्छा, हमको पता चला है कि आप साग तोड़ने के लिए गए। हाँ, तो कौन गुनाह करते हैं, हाँ? अपना काम करने में कोनो शर्म लगता है आदमी को? नहीं नहीं, वो साग तो शर्म तोड़ने की आए। बात नहीं है, लेकिन लोग सबको जो लोगों के दिल पर आप राज करते हैं। हाँ। यूट्यूब के चैनल से मैथिली कॉमेडी बनाते हैं आप, एक पर एक मसालेदार चटपटी। एक मिनट। हाँ। एक मिनट, साग रख देता, रुको। हाँ, अब आप बाजो तो। तो आप जो मैथिली कॉमेडी बनाते हैं एक पर एक, हाँ। आपको ढेर सारे दर्शक मतलब आपसे हूबरू मतलब होना चाहते थे, तो इसीलिए सीधे हम लाइव आपसे करवा रहे हैं, ओ, मिलवा रहे दर्शक हैं। लोग से? हाँ हाँ। हाँ, नमस्कार दर्शक लोग, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। अपन काज करे में कोई शर्म के बात नहीं छै। आ ई प्रेस रिपोर्टर छथिन, न्यूज लै छथिन। हाँ। और के इंटरव्यू लै छथिन, तऽ ई हमरा घर से जोहि जोहि बात तक चलि एलखिन हेँ। खैर, कोई बात नहीं छै, अहाँ पूछू जे पूछऽ चाहै छी। हाँ हाँ, तऽ हम इहे पूछे ला चाहै छी कि अहाँ एते बड़का स्टार रहिते अहाँ ई कल्चर में रहै छी, ई साग पात तोड़ि रहल छी, गहूँम खेती में बाड़ी झाड़ी में घूमि रहल छी। ई कोई बात नहीं भेलै कि हम जे कल्चर में रहि रहल छी, अगर हमर काज हमर नाम बड़ भऽ गेलै तऽ हम अपन काज करना छोड़ि दियै। नहि, एहि दुआरे कि कते दर्शक लोग सब कहै ने जे ललिया स्टार भऽ गेलै, हीरोइन है ललिया, तऽ फेर ई सब जे जनतै तऽ की कहतै से वाला ना। बात, हाँ। जेनाकि दर्शको लोग में किछु आदमी छोट होइथिन, किछु बड़ होइथिन। हाँ। तऽ सबके छोटका के छोट जैसन काज होतै आ बड़का के बड़ आदमी जकाँ काज होतै, तऽ ओहिमे कोइ शर्मिंदगिए नहि छै। तऽ हमरा कोन बातके शर्मिंदगी? अपन काज करऽमे कोइ शरम नहि छै। कमा के खायमे आ चाहे अपना घर परिवारके काज करऽमे कोन शरम छै? करऽके चाही। हमर अपन सोचनाइ यऽ, हम अपना मतलब सर्किलमे, हम अपना मिथिलाञ्चलके संस्कारमे ढलल छी। हम चाहै छी कि हम घरसँ लेके बाहर तकके सब काज करू। अच्छा, तऽ दर्शक सब इहो अहाँ एगो दूगो कमेंट दू चारि गो केलकै कि लाली जी से हम शादी करब, लाली जी शादी केलकै कि नहि केलकै, अपन शादी के बारे में राय विचार देथिन। अच्छा। कोई लड़का पसंद भेलै कि नहि भेलै? शादी? शादी अब अहाँ सबमे से एकटा भेटतै कोई हमरा जुगुत, तहन हम शादी कऽ लेब। आ एना अहाँके बुझैके यऽ तऽ बुझू कि हमर शादी भऽ गेल छी। अच्छा, फिर केहन टाइप के लड़का चाही? तऽ दर्शक सबके कहबै तऽ खोज के रखतै। हाँ, हमरा लेल लड़का चाही, बॉडी बिल्डर चाही और समझदार चाही, जे हमरा ढेर सारा प्यार करे, पैसा कमो कमाए लेकिन हमरा दिल पे राज करे, ओहन लड़का हमरा चाही। पैसा तऽ हमहूँ कमाइ छी और हमर घरवाला किछु कमो कमेथिन तऽ चलतै, लेकिन हमरा ढेर सारा प्यार करे तेहन हमरा घरवाला चाही। ओ, चलू, और अहाँ से एक बात और पूछे ला चाहै छी, अहाँ जे लाइन में एलियै तऽ केना एलियै? एहिके साथ अहाँ की की अहाँके साथ परिस्थिति बीतल, कोन कोन कदम झेले तऽ केना एलियै लाइन में, केना ई मंजिल हासिल केलियै, एते दूर तक पहुँचलियै? एना तऽ हम 8 सालसँ ई लाइनमे छी, लेकिन हम शौकसँ ई लाइनमे नहि आयल छी। किछु कारणवश, किछु कारणवश हम मतलब घरसँ निकललहुँ आ हमरा सरस्वती माताके मन्दिर भेटल। ओहि मन्दिरमे आइ तक हमर एंट्री भेल जे हम बाहर नहि गेलहुँ हँ। हुनकर दया दृष्टि बनल रहतै, तहिना अहाँ सबके आशीर्वाद भेटैत रहतै आ हम काज करैत रहबै। बात रहि गेलै कि मिथिलाञ्चलमे मिथिलाञ्चलमे मतलब हम 2 साल यानी कि तेसर साल हमर चालू भऽ गेल हँ। मिथिलाञ्चलमे हम मतलब कि 2-2.5 सालसँ काज कऽ रहल छी, लेकिन अब तक हमर 50वां चैनल पूरा भऽ गेल छै। पूरे मिथिलाञ्चलमे इंडियासँ लेके नेपाल तक हम 50 गो चैनल पे काज केलहुँ हँ। अहाँ सबके आशीर्वाद जहन नहि रहितियै तऽ ललिया एहि 50 गो चैनल पे नजर नहि अयतियै। आ एतबे नहि, आदमी सब हमरा भगाबऽ लेल बहुत कहलकै, किएकि हम मिथिलाञ्चलके नहि छी। अफसोसके साथ कहऽ पड़ैए कि हमर ममहर मिथिलाञ्चलेमे छी, लेकिन हमर घर नहि छी। लोक भगाबऽ लेल की की षड्यंत्र अखन तक रच रहल छै, लेकिन ऊपरवलाके अगर मेहरबानी रहती तऽ हमर किछु नहि बिगड़ सकै छै। आओर अहाँ सब हमरा साथ रहबै तऽ किछु नहि अहाँ बिगड़ै। बेर बेर कहै छियै कि मिथिलाञ्चलके लोक हमरा भगाबै लए चाहे, भगाबै लए चाहे। देखियौ, एहन कोनो बात नहि छै। कलाकार जे होइ ने, जेना नेता तेनाहिते अभिनेता। जेना नेताके 10 गो मतलब अथी रहै, विपक्षी आ पक्षी, तेनाहिते अभिनेताके रहै है। तऽ लोक ओनाहिते बोले है। लोकके जे कहने अहाँ जे उड़बै सुनबै तऽ ई सब अहाँके नहि शोभा दै है। नहि मंगला जी, अगर हम सुनने रहितियै ओते लोक के गप तऽ आइ शायद हमर मिथिलांचल में एहन जगह नहीं नहि रहितियै, रहितै, आइ एहि पोजीशन पे हम नहीं रहितहुँ आ अहाँ हमरा से भेटऽ लेल नहीं अयतियै, हमरा से न्यूज लेबऽ लेल नहीं अयतियै। लोक ऐसा ही जो नीक काम करे है तो ओकरा लोग गलत बनबै है, तऽ बुरा सब लगबै है सब ताकि ओ चीज गिर अहाँ जाए। बुझिए रहल छी। आ हम हमेशा चाहै छी कि हम सबसे मिलके रही, मिलके काज करी आ सबसे मिलके रही। लेकिन पता ना, अब बहुत ऐसन आदमी कि हमरा सामने से आके नया नया में जब हम मिथिलांचल में एंट्री लेले रही तऽ नया नया में 2-4 गो लेडीज औरत सब हमरा सामने से आके हमरा कहे कि तो किया आबै छी इम्हर काज करे, हमरा सबके पेट पर लात लागि रहल यऽ, तो उम्हर भोजपुरमे काज करै छलै। हम भोजपुरी सिनेमा एल्बम सेहो करै छलियै आ करै छी एखनो। तऽ हमर शुरुआती भोजपुर से ही भेल है, एल्बम हो, सिनेमा हो, सीरियल जे भी हो, भोजपुर से है। लेकिन हम 2-2.5 साल से मिथिलांचल में काज कऽ रहल छी। 2-3 गो औरत लेडीज हमरा सामने से आके कहलखिन कि मोना तू एतऽ आके, हमर नाम मोना सिंह यऽ, मोना सिंह उर्फ ललिया अहाँ सब जनिते छी, सामने से आके कहलखिन कि तू इम्हर काज करऽ किया अबै छी, हमरा सबके पेट पर लात लात लागि रहल यऽ। यानी कि हम नहि अइतियै काज करऽ तऽ मजबूरी बस कोइ प्रोड्यूसरके हिनका सबके बजाबऽ पड़तियै, से हुनका कहैके मतलब। लेकिन हमरा काज मिलैत गेलै, अहाँ सबके आशीर्वाद मिलैत गेलै आ हम अखन तक काज कऽ रहल छी। अखनो हम ककरो बुरा नहि सोचै छी। दर्शक लोगन के जे है कुछ कहि के या कुछ डायलॉग मारि के कनि दिल जीतियौ। दर्शक सब चाहै छै कि हम तऽ यूट्यूब पर तऽ ज्यादे देखली, कनि लाइव कनि देखै लए चाहै छै, लाइव सुनै लए चाहै छै कुछ अहाँके रोमांटिक गप, रोमांटिक बात या रोमांटिक सॉन्ग, गाना उना होय। गाना? कुछ भी होय। गाना तऽ नहि, हम सिंगर नहि छी, लेकिन 2 लाइन कनि एम्हरो से कैमरा लऽ लिअ, एके जगह नहि खड़ा रहियौ, कनि एम्हरो आउ। हाथ दुखा जेतै, एम्हर आउ। अच्छा, ई कैमरामैन अहाँके साथ साथे साथे रहै, रहै हँ, छथि। हँ, हँ, जरूरी छै। तऽ हिनकर नाम की भेलै? रानी भेलै। अच्छा, तऽ गाना तऽ अखन याद नहि यऽ, लेकिन गाना एकटा जे गबै छलियै से वाला भोजपुरी अहाँके गाना बढ़िया रहै फेमस। से दियौ ने। ठीक छै। प्यार वाली बातिया से, प्यार वाली बातिया से चुआ मुस्कान हो करे जा डोलेला। क्या बात है। हो करे जा डोलेला, तोहरी देख के सूरतिया मोरा जिया जरेला, मोरा जिया जरेला। पूरा सुनाब तऽ बहुत टाइम लागि जायत। टाइम सही बात लागि जेतै, हमरो सबके जेबाके है। जी। तऽ देख लेली अहाँ सब लाइव, अहाँ सबके करेलहुँ ललिया जी से, तऽ ओकर आवाजो में मिश्री एकदम टपकि रहल है, रस टपकि रहल है। जेहने अहाँ यूट्यूब पर देखै छलियै तेनाहिते सामने सामने साक्षात एकदम उपस्थित भऽ चुकल है। आ हम दर्शक लोग से किछु कहऽ चाहै छियनि कि अगर हम किछु गलती बाजल होयब तऽ कमेंट करके माफ, पहिले तऽ अहाँ माफ करब, आ दोसर बात कि कमेंटमे जरूर बतायब कि की हमरा से गलती भेल, आ दोसर बात अगर सही किछु लागल होय सेहो बतायब हमरा, ओ भी कमेंट करके। चलू ठीक छै तऽ ठीक चलऽ छै। जाय। अहाँ सब जायब कहाँ? दरभंगा, पटना। हमरा भूख लागि गेल, हमहूँ साग लऽ के घर जाइ छी। जाउ तऽ। बाय। चलो कैमरामैन, अब लाइव हो गए ललिया कुमारी से, अब देखते हैं दूसरे कलाकार को। Yes, okay.